आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमर पूर्ण आशा अछि कि जे अहाँ सब नीके सुखे होइब आर अहाँक धियापुता वा अहाँ अपन आज कार्यक्रम में सेहो बड आनंदित होइब। आजुक दिन सँ हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबल के और एकटा नव पोथी के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहि पोथी के नाम भेल अबोदिया। अर्थात सबसँ पहिने आजुक दिन हमरा लोकनि सीखब जे एहि पोथी के लिखे में वा लिखाबै में परमेश्वर के की अर्थ छनि, अर्थात ओ किएक लिखा रहल छथि, आ तकरा बाद हमरा लोकनि जानब जे एहि पोथी के लेखक के छथि आर एहि पोथी के विशेषता की थिक। मुदा सबसँ पहिने हमरा लोकनि आरंभ करब जे एहि पोथी के लेखक के छलाह, परमेश्वर किनका एहि पोथी के लिखे में आज्ञा देने रहनि। सबसँ पहिने देखियौ कि एहि पोथी के लेखक के छलाह। जेना कि नामे सँ स्पष्ट होइत अछि कि एहि पोथी के लेखक ओबदियाह स्वयं छलाह। ओबदियाह शब्द के अर्थ होइत अछि यहोवा के सेवक। ओ एहि चारि भविष्यवक्ता के संबंध राखैत छथि। हमरा लोकनि देखैत छी एहिठाम चारि भविष्यवक्ता के विषय में बताओल गेल अछि। एतद हमरा लोकनि देखैत छी कि ई चारि भविष्यवक्ता ओ सब छलाह जिनका विषय में हमरा सब बड कम जानैत छियनि। किएक तऽ बहुत लोक एहन छथि कि जिनका विषय में लोक बहुत जानैत छथि आ बहुत लोक एहनो छथि जे बड पैघ पैघ काज केने छथि, मुदा हुनक जनबैया लोकक एहि संसार में बड कमी छनि। हमरा सब मात्र एतबे जानैत छी जे ओ भविष्यवाणी के पोथी लिखने छलाह आर ओ तीन भविष्यवक्ता सब छथि, हबकुक, हाग्गै आर मलाकी। ई चारो भविष्यवक्ता के एकटा एकठाम आबि कऽ एहि बातक बताओल जा सकैछ कि ओ सब भविष्यवक्ता तऽ रहैत, मुदा हुनका विषय में बहुत जानकारी लोकक नहि छनि। ओबदिया एकटा आत्माक लेखक जकाँ लागैत छथि। ओ ओतऽ छथि, मुदा हमरा सब हुनका नहि जानैत छियनि। ओ अपने नाम लऽ कऽ जीवित छलाह, किएक तऽ ओ तऽ यहोवाक सेवक रहथि। एकटा एहन सेवक जे मात्र वंश परंपराक आधार पर नहि, अपन अनुभवक आधार पर नहि, एहि बातक ऊपरक आधार पर नहि जे ओ स्वयं के बड पैघ बुझैत छलाह, मुदा ओ स्वयं के प्रभुक सन्मुख में समर्पित कऽ देने रहथि। एतद ओ स्वयं के प्रभुक सेवकक रूप में संबोधित करैत छथि। ओ अपना आप के स्वयं आगाँ नहि ठेलैत छथि आ नहि ओ आगाँ आबऽ चाहैत छथि, मुदा ओ अपना आप के कहियो आगाँ नहि कयलाह। ओ तऽ अपना आपके परमेश्वरक सेवक अर्थात ओकरोसँ छोट कहैमे स्वयंके आनन्दित बुझैत छथि। ओ स्वयंके परमेश्वरक खवासक रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि। ओ चाहैत छथि कि जँ हम परमेश्वरके खवासक रूपमे प्रतिष्ठित भऽ जाउँ तऽ हमरा लेल बड सौभाग्यके कथा थिक। एतद एहि पोथीके लेखक एकटा महान विनम्र प्रभुके सेवक छलाह, प्रभुके भविष्यवक्ता छलाह। प्रभुक दिससँ नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार रहैत। एतद ओबदियाह एकटा भविष्यवक्ता छथि। दोसर गपमे एतद ओबदियाह एकटा प्रभुक बजनिहार छथि। प्रभुक दिससँ नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार छथि। ओ पवित्र पोथीमे एकटा महान लेखकक रूपमे स्वयंके प्रतिष्ठित नहि कयलथि, मुदा ओ स्वयंके परमेश्वरक एकटा खवासक रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि। एहिठाम ओ बाजि रहल छथि कि परमेश्वर असगरे हुनका मात्र असगरे अपन भविष्यवाणी करौलथि आ एहि तरह ओ सम्पूर्ण संसारक इजोतमे आबयके विषयमे गप कऽ रहल छथि कि हे सम्पूर्ण संसारक मनुख जाति, परमेश्वरक इजोतमे चलि आउ। ओबदिया एकटा बड छोट पोथी थिक, मुदा एहिके बादो एहि छोट पोथीमे बहुत बातक परमेश्वर हुनका द्वारा मनुख जातिके दऽ देने छथि। मुदा ई पोथी एकटा एहन पोथी अछि जे पवित्र पोथीके महान पोथीके मे तऽ सम्मिलित अछि। एहिमे पवित्र बाइबलक एहन इजोतक बताओल गेल अछि जे सम्पूर्ण स्थानमे परमेश्वरे विराजमान छथि। ओ कतहु स्वयंके प्रस्तुत नहि कऽ रहल छथि, ओ सबठाम परमेश्वरक आगाँ राखि रहल छथि। ई बड छोट पोथी अछि, मुदा एहिके बादो एहि पोथीके जतेक नरम तथ्य अछि, नाजुक तथ्य अछि, तकरा सम्हारि सम्हारि कऽ हमरा लोकनि अध्ययन करब, किएक तऽ परमेश्वर हमरा सब गोटेके एहि बातक लेल तैयार कयने छथि। ई तऽ छल किछु बात एहि छोट पोथीके विषयमे। ओबदिया जे लेखक छथि हुनका विषयमे हमरा लोकनि जानलहुँ हेँ। को बहुत पैघ लोक नहि छलाह, मुदा परमेश्वर हुनका अपना कारणे पैघ कऽ देलनि। पोथीके लेखन कालक विषयमे विद्वानके तरह तरहके मत रहैत छनि। अहू पोथीके विषयमे तरह तरहके मत हमरा लोकनि देखै छी। आब हमरा सब पोथीके लेखन काल के विषयमे कने मनन करब। ओबदिया भविष्यवाणी के साथ मुख्य समस्या यह छनि जे इसराइली इतिहासमे एहि बातक कतहु स्थान नहि देवल जा सकै छै वा देवल जायके जे एहन किछु लोक छथि, किछु विद्वान छथि जे एहि पोथीके लेखन कालक कने एम्हर ओम्हर घसका कऽ देखैत छथिन। तिथिके विषयमे ओ बताबैत छथि। एक विद्वान जे तिथि दऽ रहल छथि ओ तिथि अछि 887 ईस्वी पूर्व। ई काल तऽ राजा यरोबामके राज अछि। ओ एकटा खूनी आर अति आलसी राजा छलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। दोसर राजाक पोथी तकर 8 अध्याय 16 पदसँ लऽ कऽ 26 पद धरि हमरा लोकनि एहि बातक अभिव्यक्तिके देखै छी। लिख कऽ राखि लिअ, दोसर राजाक पोथी 8 अध्याय तकर 16 पदसँ लऽ कऽ 26 पद धरि। अर्थात प्रभुक एकटा महान विद्वान जे एहि बातक जानकारी प्राप्त करबाक कोशिश कयने छथि, ओ एहि पोथीके लेखन कालक बोलैत छथि आ बाजैत छथि कि ओ यहोशापातक राजाक कालमे जोड़ैत छथिन। एहि बातक अहाँ देख सकै छी दोसर इतिहासक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 7 पद एहि बातक ओहिठाम कहैत अछि। एना तऽ एहिठाम ओबदियाक नाम लेबल गेल अछि। ओहि कालमे ओबदियाक नाम बड सामान्य छल। लोक ई नाम अनेरे अपन धियापुताके राखि दैत छलखिन। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनक वंश परम्परामे, हुनक जातीय वंश परम्परामे एहि नामक लेनाइ वा रखनाइ आम बात छलैक। मुदा ई वएह ओबदिया नहि थिकाह जे एहि पोथीके लिखने छथि। एकटा आओर विद्वान एहि बातक अपन मत दैत एहिठाम बाजि रहल छथिन। प्रभुक एकटा आओर महान दास आर पवित्र पोथी बाइबिलके महान इतिहासकार एहि बातक बाजि रहल छथि कि एहि पोथीके रचना काल ईस्वी पूर्व 587 अछि। अर्थात एहि कालमे एहि पोथीके रचना कयल गेलैक। ओ एहि बातक एहि तिथिके सत्य मानैत छथि। आर आगाँ एकटा प्रभुक महान दास डॉक्टर मोरहेड तऽ एतेक कहैत छथि जे ओबदिया शायद यर्मियाक समकालीन छलाह। ई सबटा प्रश्न हमरा लोकनि के सन्मुखमे आबैत अछि आ ई सबटा प्रश्नक लऽ कऽ हमरा लोकनि एहि पोथीके देखैत छी। मुदा प्रभुके एकटा महान दास जे आजुक युगक छथि ओ बाजि रहल छथि कि अब जे हुएक, मुदा ई बात तऽ सत्य अछि कि परमेश्वर ओबदियाके अपना लेल इस्तेमाल कयलथि आर अपन भविष्यवाणीके हुनका हाथे लिखौलथि, जे भविष्यवाणी आजुओक युगमे ओतबे प्रासंगिक अछि, ओतबे काजगर अछि जतेक ओहि कालमे छलैक। तहन एहि पोथीमे अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे ई पोथी एकटा महान स्थान राखैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि एहि सबटा प्रश्नक पद 11 मे देखैत छी जे प्रथम दृष्टामे एहि बातक बताबैत अछि। ओहि कालमे तऽ ओ दोसर हिस्सामे ठाढ़ छथि आर ओहि कालमे किछु अनजान शक्ति हुनक सेनाक गुलामीमे लऽ जा रहल छलाह आर परदेशी सब हुनक केबाड़मे घुसि गेलाह और यरूशलेमक ऊपर दबाव देने रहैत, अर्थात यरूशलेमक ऊपर दबाव बढ़ल जाइत रहैक। एतद हमरा लोकनि देखै छी कि हुनको कालमे सामान्य अवस्था ओतऽ के नहि रहैक, अर्थात सामान्य सामाजिक अवस्था ओहि देशक नहि रहैक। एतद हमरा लोकनि ओहिमे एकटा बातक देख रहलहुँ हेँ कि परमेश्वर अपन लोकक इस्तेमाल कऽ कऽ एहि बातक बता रहल छथि जाहिसँ मनुख जाति घबराबैक नहि आर मनुख जाति एहि बातक बुझे कि जे किछु भऽ रहल अछि ओ परमेश्वरक आज्ञाक अनुसार हुनक इच्छाक अनुसार भऽ रहल अछि। एहि पोथीमे एहि घटनासँ पूर्व अर्थात लिखल गेल छलैक सेहो एकटा भविष्यवक्ता कहैत छथि, मुदा भविष्यवाणीक रूपमे ओ एहि बातक एहि घटनाक बादमे लिखलथि सेहो एकटा विद्वान एहि बातक बाजि रहल छथिन। ई इतिहास बनि जाइत अछि वा बनि गेलैक। ई शायद मनसा रहनि जे ई सब भेल छल अमुक कालमे। ई वा प्राकृतिक अभिव्यक्ति एहि बातक कहैत अछि जे एहि बातक अर्थात एहि पोथीक इतिहासक रूपमे स्वीकार कयल जा सकैछ जे भविष्यवाणीक पोथी थिक आर एहि पोथीमे परमेश्वरक महान आदर्शक विषयमे, महान आज्ञाक विषयमे महा आज्ञाक दर्शावल गेल अछि जे प्राकृतिक रूपमे मुदा वस्तुतः परमेश्वरक जिंदगीमे आर मनुखक जिंदगीमे सर्वांगीण अछि। दोसर गपमे परमेश्वर एहि बातक मनुखक लेल एहि द्वारे सर्वांगीण कऽ देले हैं, सार्वजनिक कऽ देले हैं, जाहिसँ मनुख परमेश्वरक वचनक उपस्थितिके आ तकर प्रासंगिकताके, तकर शक्तिके आ तकर प्रतिष्ठाके आ तकर व्यवहारके आ तकर एहन बातक जे मनुखक हृदयके अन्दरक अछि तकरा नीक रीतिसँ बुझि पाबैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एहि छोट पोथीमे परमेश्वर बहुत गूढ़ तथ्यके मनुख जातिक लेल स्पष्ट कऽ देने छथि। आर ई घटना ओबदियाके पोथीके लेखन कालके 587 ईस्वी पूर्वमे लऽ जाइत अछि। आ इएह तऽ एहि बातक बताबैत अछि जे इसरायलीके बेबीलोनक दासत्वक बादक और प्रभुके बजनिहार यिर्मयाहक सेवाक कालक छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि काल एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि, मुदा ई तथ्य सही अछि कि परमेश्वर एहि आदमीके अर्थात ओबदियाके बहुत बहुत अपना लेल प्रयोग कयने रहथि। एहि पोथीके मुख्य पद हमरा लोकनि देखैत छी जे सदोमक छोटटा राज एहि पोथीके मुख्य विषय वस्तु अछि, अर्थात एहि छोटटा भविष्यवाणीके पोथीके मुख्य विषय वस्तु यैह थिक। पद 6 के जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि पोथीमे अहाँ देख सकैत छी यैह एहि पोथीके मुख्य पद अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। हमरा संगे देखियौ ओबदियाक पोथी तकर 1 अध्याय तकर 6 पदके। मुदा एसावक धन कोना कऽ खोजिएक आ लूटि गेल छलैक, हुनक गुप्त धनक कोना कऽ पता लगा कऽ निकालल जाइक। एहि अध्यायक और एहि पोथीके वर्गीकरण हमरा लोकनि किछु मुख्य बातक एहि तरह देख सकलहुँ हेँ। प्रथम पदमे अर्थात प्रथम विभाजनमे हमरा लोकनि एहि बातक एहि तरह देखैत छी। एदोमक विनाश 1 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। एकरो अहाँ खंडित कऽ सकलहुँ हेँ। खंड क मे एदोमक विरुद्धमे दुख 1 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 9 पद धरि। ख मे अहाँ खंडित कऽ के एना देख सकलहुँ हेँ कि सदोमक अपराध 1 अध्याय तकर 10 पदसँ लऽ कऽ 14 पद धरि। तकरा बाद ग मे एदोमक वंशक छाया 1 अध्याय 15 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि। दोसर खंडमे हमरा लोकनि एना देख सकैत छी इजरायलक बचाव 1 अध्याय तकर 17 पदसँ लऽ कऽ 21 पद धरि। एतद हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक एहि पोथीके खण्डित कऽ कऽ जँ हमरा लोकनि पढ़ब तऽ बेसी रुचिकर ई पोथी भऽ जायत। एकरो हमरा लोकनि अर्थात द्वितीय खण्डके सेहो हमरा लोकनि 3 भागमे विभाजित कऽ कऽ देख सकलहुँ हेँ। कम एना देख सकै छी। इजरायली राष्ट्रक अवस्था 1 अध्याय तकर 17 पद, दोसरमे यीशु केभाड़ीक अवस्था अर्थात ओहि कालक अवस्था 1 अध्याय तकर 18 पद, तकरा बादमे समस्त बातक उपयोग 1 अध्याय 19 पद से लऽ कऽ 21 पद धरि हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे राज परमेश्वरक छनि आ हुनका छोड़ि कऽ आओर दोसर केओ एहि संसारक राजा नहि थिकाह, नहि भऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताके साथ ओबदिया घोषणा कऽ रहल छथि। ओबदिया पुरना नियमक सबसँ छोट पोथी अछि। ध्यान राखब, ओबदिया पुरना नियमक सबसँ छोट पोथी थिक। एहि पोथीमे मात्र 21टा पद अछि। एहनो बहुत लोक छथि जे ई मानैत छथि जे एहि पोथीके पढ़बाक कोनो विशेष महत्व नहि अछि, आवश्यकता नहि अछि, आ जँ एहि पोथीके पवित्र बाइबिलसँ अलग कयल जायत तऽ एहि बातक कोनो खास महत्व वा कोनो खास प्रभाव नहि पड़तैक, किएक तऽ एहि पोथीके बहुत बेसी महत्व नहि अछि। बहुत विद्वानक सेहो ई मत छनि। मुदा प्रभुके महान दास जे प्रभुसँ बड़ नेह राखैत छथि एहि बातक कहैत छथि कि एहि पोथीके बिनु पवित्र पोथीके पूर्णता नहि हेतैक। हाँ, ई नहि बाजल जा सकैत छै जे एहि पोथीके भविष्यवाणीके महत्व नहि अछि वा एहि बातक कोनो आजुक युगमे महत्व नहि लागैत अछि आ नहि तकर कोनो प्रासंगिकता लागैत अछि। जँ केओ एहि बातक बाजैत छथि तो अपना मोनसँ अपन गाल बजा रहल छथि, किएक तऽ गाल बजबैयाके कोनो कमी एहि संसारमे नहि थिक। बतावल जाय कि एहि पोथीके महत्वक कम केओ नहि कऽ सकैत छथि। आन दोसर कनिष्ठ भविष्यवक्ताके जकाँ हिनक समाद बड कम अछि सेहो नहि, मुदा बड प्रभावकारी छनि। बहुत कम लिखने छथि, मुदा कम लिख कऽ ओ बहुत बातक बता देने छथि जे बहुत लोग बहुत लिख कऽ नहि बतौने छथि। आर ई बड व्यवहारिक लागैत अछि कि बहुत कम लिख कऽ बहुत बेसी बेसी बातक बतौनाइ, और यह हुनक विशेषता रहनि। आर एहि बातक ज्ञान पिता परमेश्वर हुनका बड नीक रीतिसँ दऽ देने रहनि, और यह बड पवित्र अछि। आर ई एहि पोथीके समाद अछि जे मनुक्खके आगाँ लऽ जाबैमे, हुनका बढ़ाबैमे, हुनक आत्मिक जिंदगीके सम्हारैमे, हुनक आत्मिक जिंदगीके मजबूती देबैमे काज आबैत अछि। आर आजुक युगमे सेहो एहि पोथीके महत्व बड पैघ भऽ जाइत अछि। आर भविष्यके अनुभवक विषयमे एहि पोथीमे लिखल गेल अछि कि अहाँ अपन प्रभुके संगे भविष्यके अनुभवमे चलि जाउ, जाहिसँ अहाँके पता लागत कि जवानी जे अहाँके भेटल अछि सब दिन नहि रहत, जे अहाँके पद भेटल अछि से अहाँके लगमे सब कालमे नहि रहत, जे अहाँके धन सम्पत्ति प्रभु देने छथि सब कालमे अहाँके लगमे नहि रहत, जँ अहाँ प्रभुके लगमे नहि रहबैक। एदोमक नष्टक भेनाइ के विषयमे सेहो भविष्यवाणी कयल गेल अछि, किएक तऽ एहि पोथीमे एदोमक माध्यमसँ ओहि सबटा बातक बताओल गेल अछि कि मनुख जहन घमंड करैत छथि तऽ हुनक घमंड परमेश्वर चकनाचूर कऽ दैत छथि। आर एहिमे सँ कोनो भविष्यवक्ता सब कोनो भूकंप वा ज्वालामुखी जकाँ नहि बाजैत छथि। आ जतेक भविष्यवाणी कनिष्ठ भविष्यवक्ताके द्वारा कयल गेल छनि ओहिमे सँ सबसँ बेसी नीक और प्रभावकारी भविष्यवाणी प्रभुके भविष्यवक्ता ओबदिया कयने छथि। ओबदियाके सर्व बातोमे अहाँ देख सकै छी कि ओबदियाके भविष्यवाणी बड तोड़ मरोड़ कऽ उलट फेर कऽ कऽ नहि बताओल गेल अछि, मुदा हुनक भविष्यवाणीके ओ स्वयं बड स्पष्टताके साथ कयने छथि आर घुरा फिरा कऽ कोनो गप नहि कऽ रहल छथि, बड सोझा सोझी बाजि रहल छथि। आर ओ अपन भविष्यवाणी एकटा छोट देश एदोमक नष्ट होयबासँ कयने छथि। एतद हमरा लोकनि देखैत छियै कि परमेश्वर जतेक बातक हुनका द्वारा मनुख जातिके सिखेबाक प्रयास कयने छथि ओहि बातक एहिठाम बड़ स्पष्टतामे अभिव्यक्त कऽ कऽ एहि बातक बतौने छथि। प्रभुक दास ओबदिया एदोमक दोख गिना गिना कऽ हुनका नष्ट होयबाक विषयमे बाजि रहल छथि। आरो बाजि रहल छथि जे ई छोट मुदा बड प्यारा आ समृद्ध सदोमक नष्ट होयबाक विषयमे बाजि रहल छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे ई देश बहुत नीक बहुत प्यारा छलैक, मुदा एहि देशक ओ नष्ट कऽ दैत छथि, किएक तऽ परमेश्वर एहि देशक लोकसँ बहुत बेसी एम्हर ओम्हर भऽ गेल छलाह, किएक तऽ हुनका सबके घमंड भऽ गेल रहनि अपन समृद्धि पर। ओ कोनो बातक बड साहसक साथ एहिठाम बाजि सकैत छथि। आर ओ जाय दर्शनक ओ देखने छलाह वा देखैत छथि, ओहि बातक बड स्पष्टताक साथ बड हिम्मत कऽ कऽ लोकक सन्मुखमे बाजि दैत छथिन, साहस कऽ कऽ ओहि सभटा बातक अभिव्यक्ति कऽ दैत छथि जाहि बातक आज्ञा पितासँ हुनका भेटल रहनि। ओ कोनो बातक लुका कऽ वा छुपा कऽ वा एम्हर ओम्हर कऽ कऽ नहि बताबैत छथि। एतद हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि एहि पोथीमे परमेश्वरक ओहि महान विचारधाराके बताओल गेल अछि जे एहि भविष्यवाणीके पोथीके मुख्य आधार थिक। कनिष्ठ भविष्यवक्ता अपन भविष्यवाणीके जेना कहैत छथि वा कहैत छलाह, मुदा ओबदिया ओहि भविष्यवाणीके बहुत नीक शब्दमे नहि कहैत छथि, मुदा बड दू टूक शब्दमे कहैत छथि, बड स्पष्ट कहैत छथि कि हम नीक नहि बाजब, मुदा जेना प्रभु हमरा बाजने छथि ओही तरह हम अहाँके बाजि रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ एहि बातक सोझा सोझी बुझू कि परमेश्वर अहाँसँ की चाहैत छथि। आजुक युगमे सेहो एहि बातक आवश्यकता अछि कि हमरा लोकनि एहि बातक बुझी जे परमेश्वर कोन तरह हमरा एहि बातक स्पष्ट करबाक लेल आगाँ लऽ जा रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि आरम्भमे एहि पोथीमे देखलहुँ, अर्थात एकर टीकाकार साहेब कहैत छथि कि प्रभु अपन दासके बड स्पष्टतासँ अपन बातक बड साफ सुथरा ढङ्गसँ बड छोट छोट शब्दमे बड स्पष्ट शब्दमे बाजि रहल छथि। प्रभुक बजनिहार ओबदिया एहि बातक कोनो ज्वालामुखीक जकाँ फाटि कऽ वा तकरा जरा कऽ नहि कहैत छथि, मुदा बड स्पष्ट कऽ कऽ बाजैत छथि। जेनाकि हमरा लोकनि कने काल पहिने सुनै छलहुँ हेँ कि ओ कोनो बातक लुका छुपा कऽ वा बहुत एहन मीठ भाषामे नहि, अर्थात कोनो चापलूसीक भाषामे नहि, सोझ गप एना कहियौ कि ओ चापलूसी कऽ कऽ नहि, मुदा बड स्पष्ट कऽ कऽ बाजैत छथि। जतेक भविष्यवाणी कनिष्ठ भविष्यवक्ताक द्वारा कयल गेल छलैक, ओहिमे सँ सबसँ बेसी नीक आर प्रभावकारी भविष्यवाणी प्रभुक महान दास, प्रभुक बजनिहार जे एहि धरती पर हुनका द्वारा नियुक्त कयल गेल छलाह, ओबदिया कयने छथि। प्रभु के पोथी के अर्थात पवित्र बाइबलक एकटा महान विद्वान जे आजुओक युगमे हमरा सभक बीचमे छथि, ओ बाजि रहल छथिन कि ओबदियाक भविष्यवाणी बड तोड़ मरोड़ कऽ वा उलट फेर कऽ कऽ नहि बताओल गेल अछि। अर्थात ओबदिया ततेक स्पष्ट भविष्यवक्ता छलाह कि कोनो बातक तोड़ि मरोड़ कऽ नहि, मुदा भविष्यवाणीक बड स्पष्टताक साथ अपन भविष्यवाणीमे अभिव्यक्त कयने छथि, जे भविष्यवाणी आजुओक युगमे ओतबे कारगर थिक जतेक कि हुनका कालमे छलनि। एकटा छोट देश एदोमक नष्ट होयबासँ, अर्थात ओ अपन भविष्यवाणीके एदोमक नष्ट होयबासँ आरम्भ कऽ रहल छथि कि हे एदोम, जँ अहाँ नहि सम्हरब तऽ अहाँके नष्ट कयल जायत। एतद हमरा लोकनि एहि बातक परमेश्वर आजुक युगमे बाजि रहल छथि कि जँ अहाँ ठीकसँ एहि बातक नहि बुझब तऽ अहाँ नष्ट कयल जायब। कनिष्ठ भविष्यवक्ता अपन भविष्यवाणीके जानैत छलाह, किएक तो अपना दिससँ, अपना मोनसँ, अपना ज्ञानसँ कोनो बातक मिला जुला कऽ नहि, मुदा जे किछु हुनका प्रभुक दिससँ भेटैत रहनि तकरा ओ बड स्पष्टताक साथ अपन लोकक बता रहल छथि कि अहाँ सुनि लिअ, परमेश्वर आजुक दिनमे अहाँक लेल हमरा की बाजने छथि। अर्थात हुनक शब्द बड स्पष्ट छनि, हुनक अभिव्यक्ति बड स्पष्ट छनि, हुनक कहैके तरीका बड स्पष्ट छनि, हुनक बजबाक हिसाब किताब बड सोझ छनि। ओ कोनो बातक लुका छिपा कऽ वा चापलूसीक भाषामे नहि बाजि कऽ मुदा स्पष्ट भाषामे बाजि रहल छथि, यैह हुनक विशेषता छनि। तहन हमरा लोकनि देखै छी कि आजुओक युगमे हुनक भविष्यवाणी ओतबे कारगर छनि जतेक कि हुनका कालमे छलनि। आब हम अहाँसँ विदा लेब। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।